आउ बैठ बैठ। अरे अपने सब बहुत देर कऽ देलियै, कहाँ रहि गेल छलियै? अरे की बताबू अपने के। बैस बाबूजी, बैस। अरे यहाँ गांव के जे रास्ता ये बाप रे, पूरा पूरा डैमेज है, उहे में देर भ गेल। की कहै छी, साइकिल हमरा मेन रोड पर लगबे पड़ल। हाँ, पैरे आबे पड़ल है गली में। की करबै कुटुम, की करबै? अरे हमरा गांव के जे मुखिया है ना, घुसखोर है, पैसा लऽ ले हर चीज के, रोड बनेबे नहि करे। खैर छोड़ू सब। पाहुन, अहाँ की मुँह देख रहलियै हन? अहाँके कहलहुँ जे सारा कारोबार अहाँके ऊपर हैत, अहाँ देखियौ ने, बात वात करियौ ने कुटुमसँ। कतऽ रहि गेलै? हे भगवान, कतऽ गेल अहाँके सरोजनी? आब कतऽ गेलै सरोजनी तऽ हमरा पूछि के जाइ छै यौ। हे भगवान, कतऽ रहि गेलै, कतऽ? देख ले। किताई किताई कुटुम सब आयल है, अब की करबै, की करबै? हाँ हाँ हाँ, की कहै छी तऽ? हमरा की कहै छी तऽ अब केना जइए घर में, केना जइए घर में? की अहाँ सब छटपट छटपट करै छी? एम्हर आबू, देखू, हम लड़का के बड़ जीजा भेलियै, बुझलियै? अच्छा अच्छा। हिनकर माता पिता के गुजरे से पहिले हिनकर माता पिता कहलखुन कि देखियौ पाहुन, हम तऽ जेबाके जेबे करै छी, लेकिन हमर बेटाके अहाँ बियाह शादी करबा देबै, एकरा देख रेख बढ़िआँ जकाँ करैत रहबै। तऽ उएह दुआरे हम जब अपन वचन दऽ देने छियै तऽ हम अपना सालाके हम बियाह करबाबै लए अहाँ ओतऽ एलहुँ हन। अच्छा नीक, ठीक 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 ठीक। हँ हँ, अपने कोन भेलियै? हम अपने भेलियै एकर, हमर साली जी छै। अहाँके साली जी? हाँ हाँ। लड़की कहै के साली मतलब- लागत। हाँ। बड़ बड़ दमाद है हमर, बड़ दमाद। ओ अपने के जमाय भेलै? हाँ हाँ, बड़ दमाद। दुनू गोटा के तऽ एके कद काठी छै। एकदम जोड़ी मिलै छै एकदम। ए, जेना लागे है कन कुंभ मेला में दुनू भाई बिछड़ गेल छलियै, आइ जाकऽ मिलन भेलै। आबियो आबियो, बैसियो। कहलियनि कि चाय पानी के व्यवस्था करियै। तऽ मुँह हमर देखै छी? पूछि के करब हर चीज, पूछि के। देखै छी कुटुम आगे बैठल रहै, देबै ने चाय पानी? तब ने कहथिन, तब ने। हर चीज हम कहबे करू अहाँके। जल्दी जा, बाप रे, चाय पानी के- good morning, good good morning, morning, good morning, good morning. अरे मेहमान, कोन चीज के विलम्ब भऽ रहल छै? लड़की बस, के बस, बस। बजाबू, लड़की के। अरे हंसी मजाक तऽ होइत रहतै, कम से कम जाके देखियौ ने अंदर में तैयार भेलै कि नहि भेलै। अखन अच्छा, एलै। देखै छियै, हँ, देखै छियै। जल्दी जाउ। ये साली जी। हाँ हाँ जीजा जी। चलिए तऽ। हाँ, लेकिन तैयार है। हमरा डर होइया। कथी के डर होइया? वो लड़का सब देख कऽ। एते डर करब तहन तऽ भऽ गेलै, एहिमे डर की करे के बात? चलू दाइ, चलू भैया के। जीजा जी, अगर कुछ गलती होते अहाँ सम्हारि लेब। से तऽ हम तऽ छेबे करी अहाँके पीठ पर, केना ने हम सम्हारि? दाइ, कहलहुँ कि जे जे पूछत से से जवाब देने जेबै की ओहिमे से अहाँ अपने साला टैलेंट साहेब। छी। दीदी, दादी। अहाँ लबर लबर नहि बाजब, किया तऽ अहाँके बात लागैत रहैया। शान्त रहू। आ हा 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 हा, निके रहू, निके रहू, निके रहू। आ, बस बस बस। आ इएह भेल अहाँके बचिया? हाँ हाँ हाँ, इएह हमर बचिया। आ, हा, हा। अरे वाह, एहि पर हाथ देना क्यों टूट छै से कहू। अरे अरे इएह देखना होइ छै यौ। एकरा मुँह से काटि देलकै की? उएह तऽ हमहूँ कहै वला छलियै। आ देखक तऽ ई मूसा से कुतरबा लेलहुँ हन पेंट के। हे देखा। खराब भऽ गेलै ने। हाँ, बुझक अरे तोरी बहिनी, पूरा अब पेंटे डैमेज दीदा कऽ दी देने। दीदा। ऐ कुटुम, लड़की के छूछा के कऽ सकै छी, नहि तऽ बेजा वाला बात भऽ जा सकै छी। आइ रौ बा, आइ रौ बा, की करै छी यौ? केना ने छूछा कऽ सकै छियै आइ? मुँह से पूछू। दिमाग नहीं है, कथी पेरवा देलियै? सलवार सूट नहीं छलै, बाप रे। अरे हम बड़ नाक पेरबेलियै। कटवा के रखि हिनकर देलक। बेटी तऽ अपने फैशन में अहाँ की छी? अहाँ की अकल में भुस्सा अहाँके दिमाग में? आ कहलियै, अपने के नाम की भेलै? जी, फोफी कुमारी। फोफी कुमारी, जे पेठिया पर फोफी बिकाहे से? हम दूगो लोट खाइती है। ए, अरे हम दुलार प्यार से रखने छै फोफी। चुपचाप रह ना, चुपचाप रह ना। अहाँके बात लागैया, अहाँ बजबै भड़कि जेतै लड़की, अहाँ बियाहो नहि हेत साला। कते मुश्किल से हम अहाँके तीते दीदा दी तीते। शान्त रह, शान्त रह। दुलार प्यार से कहै छी हमसब फोफी। अरे लड़का के छै एहिमे? हमरा तऽ खुदे नहीं पता है कौन लड़का है से। से तो अरे आप हटिए ना बीच से, आप कथी हटेगा हम आए तो क्या दिक्कत है से कहिए। अरे आप हट के रहिए ना, हम पूछिए ना, हम ठा रहे ना, हम क्या कर रहे हैं आप? अरे ऐसे कैसे ठा रहे? कैसे नहीं ठा रहेंगे? उठिए ता, उठिए ता। देखिए, सरिया के हाथ में पकड़िए। आई रौ बा, क्या यौ, बुझ रहे? अथी है क्या? यौ, अहाँ अपना जमा के समझाबू, एहि कुटुम्बा के समझाबू। बाबूजी की समझते, की बुझते? अखुनका समय में बुझता है। हेलो, सारा कारोबार हम हिनका पर छोड़ देने छियै, अब जे करता इएह करता। धैत तेरी भला के, नहीं तऽ बचिया के हमरा साला से हेत साला से हेतै बियाह हैं आ तब अहाँके बीच में जमाए की करतै ये भी हैं? अरे जे भी सवाल के जवाब हुए सब हमर जमाए ने अहाँके देत। पूछू ना की पूछै छी। एक मिनट, हम लड़की से सवाल जवाब करबै। हाँ, तऽ पूछू। अहाँके तऽ बियाह नहि करबाके यऽ हैं, हमरा तऽ ये हिनका से करबाके। कहलियै कि कनि साइड में जा सकैया हमरा से गप करै लए? सामने में बतिया में की होइया? देखियौ लड़का के हम माइन गार्जियन भेलियै हैं, बड़का जीजा भेलियै। हिनकर माता पिता मरे से पहिले हमरे ऊपर कारोबार सबटा सम्हारि देलकै हैं। कहलकै पाहुन अहाँ देख रेख करैत रहबै अहाँ हमरा बेटा के, तऽ हम ही नहि सबटा करबै। अच्छा अच्छा देख लिअ, चल पूछ लेबै कनि जे पूछै मेहमान, के हाथ से। आहो जाओ, आहो जाओ साथ में। हाँ, हम लेके आ कुर्सी लेके आओ, कुर्सी लेके आइए, आ रहे हैं कुर्सी। लाइए। हमरा कत्ता बजै छी? अरे आप कहाँ जा रहे हैं जी? आप साइड रहिए ना, साइड रहिए ना, आप हट के रहिए। बुच्ची इमहर आता है। नहीं, इमहर आता है। हटिए हटिए, आप लोग जाइए, आप लोग जाइए, हम कहीं पर्सनल अच्छा मीटिंग ठीक कर रहे छै, हैं। हम सब जाइ छी। जाइए जाइए। हाँ पूछिए। आहि रे बा, ई सार कहाँ से चलि एलै फिर? हाँ बुझा की भेलै जीजाजी? अहाँ पूछू जाउ। ना। जाउ अहाँ चाय पानी कर गो, जाउ। चाय पानी? जाउ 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 उठो। थौली तऽ पुछबै ना कि राति में हमर भात जे बनलै उ लाइट में केना बदलि गेलै? देख देख जाग देख जाग, अरे बता के ई साला फिर बियाह नहीं है तो फिर बियाह नहीं है। छोड़ दिया। जा, जा, चाय पानी कर। तुरी के साफिल। जीजाजी, अरे लड़का वएह छै की शॉर्ट पैंट वाला? हो उहे छै। जेकरा गाल लाल है? हो हो। तो तो तोतराय छै। तुतराइ छै कि लागै छै कि मिर्गी आबै छै कि की आबै छै से देख के। अरे हटिए हटिए, कथी यहाँ- हटिए ताते? यहाँ पे हमको बैठने दीजिए। हाँ तो पूछिए। अरे हटिए ना, हटिए ना। हमरा लगे साला साहब लागी साली की लगेगा तो हम क्या हटेंगे से कहिए। अरे साली लगत अहाँ के। हाँ। हम कहाँ कुछ नहीं लगत, लेकिन बात कर दिया पर्सनल मीटिंग में दुइये गोटा रह के चाही। हेलो एक्सक्यूज मी। की बात? प्लीज सिट डाउन। बड़ी सी इंग्लिश बाजे आवे हो तोरा। आय कनपट्टी के फोड़ देबो। देखिए ना। कैला बैठू हम? तुझे देखा तुझे दाना तलम, अब प्याल होता है मुझे आना चलो। बज्जर खसुआ कहाँ के? कहलहुँ ऐ सुनू। हे दादा, फेर फेर हाथ क्या छुए छै यौ? भाई हाथ छै, नहीं तऽ- टेढ़ छै से छू के देखै छियै। देखू हम उठि के हम चलि जायब, हम फेर हाँ, तऽ चलि जेबै, रिश्ता तऽ की कैंसिल भऽ कऽ देब। हाँ। तऽ की भऽ जेतै? हमरा हमरा अपने बल्कि सुन्दर छै तऽ किया ना हमरा कोनो गम के नौकरी। अरे बा साइड साइड रहिए, साइड रहिए। सरिया के औरी छी छी के घिच घिच के देख रहा है। कहिए कि आप पढ़े लिखे हैं ना? हाँ। क्या माँ तक पढ़े हैं? कॉलेज पढ़े छियै। कॉलेज मतलब गांव के स्कूल से लऽ के बाजार के स्कूल तक? हाँ। अरे बाप रे बाप, तहन तऽ बहुत 10वां पढ़े। पास के लिए गांव के स्कूल से, हाँ। अब कॉलेज पढ़े छियै। अच्छा। हाँ। हे तऽ धक धक धक, ये हाथ चथर नहीं किया है हाथ ये अन्ना ना अथी कर छियै। अरे उंगली चेकअप कर रहे हैं भाई। कथी के चेकअप? है? नहीं तऽ बुझ लियो। पूरा वही सीधा तो हम छै। सीधा हम देख रहे हैं ना एकदम। यहाँ पे क्यों है? हे तऽ धक- हाय। आपको क्या विचार है? चुपा लेने वाला है। आप अपना टेलीफोन नंबर दे दीजिए ना, लात तो हम फोन किया तो लेंगे। अहाँके बियाह तऽ फोकस होय लागल छै ना। ओकरा तोलू ना, हम आहे दे कहब तऽ हमरा से बियाह कराउ। हाँ। हाय हाय, अहाँके दिमाग नाम के चीज नहीं है? हाय, उ तऽ हमरा ननद के देखे लायल है, अहाँ किया पटा रहल छै? आ उ एनाहि ने बात करै छलियै। अरे बात करै छी तऽ हमरा घर से निकलू अहाँ। घर से तुम निकलो। अभी हम तो लिखता फाइनल नहीं हुआ है। आ तुम बीच में ताला आती हो। अरे कथी है क्या? अरे देखिए, क्या बात? अरे कुटुम है हम। कथी कुटुम? मोती हम जीजाजी। अरे मारो, अरे लगा लगा हाय हाय हाय, क्या हुआ? हम रिश्ता कैंसिल कर देंगे। हाँ, तो कर दीजिए। अब आइए। घर में रिश्ता क्या कर दो, रिश्ता क्या कर दो, क्या कर दो? अरे जय हाय मोती, हाय मोती, हम तो थोड़ी पता नहीं दो ना। छौरी पता छोरी पटावे ला लड़की देख रहा है, छोरी पटावे। ए हे हे हे, अयो पाहु बाप रे बाप। हाँ ये एक बार बकलोल छी, अहाँ किया भागल लगल साथे साथे मारि दो ना सरवा के। खींच के लऽ जाइ छलै। कंठ दबा के छिया हमरा तरा तरा हम 20 बार कहै छी हमरा शादी बियाह नहीं करे के, लेकिन पता नहीं कहां से अखरोट बकलो सब को उठा के लोए है। हमरा कुछ समझ में नहीं आवे है। दाई की करबै, जब घर देखिए मत लफड़ा तो शादी न कते होतै। सही बात कहलिए, ई सब बियाह करे वाला छले है, लुच्चा लफंगा सब। अरे वो अगुआ के निकले थे। हमरा की छात्री छोरी निकल, निकल हमरा घर से, बच्चर खसौनी कही के। हाँ के, हाँ के, अहाँ ज्यादा पड़ल रहे ना हमर बियाह के, ज्यादा पड़ल रहे है। केना हमरा जादे रहते जाके अपन बहिन के बियाह करवा लियो, हमरा नहीं ए, करे दाई, शादी। दाई, की बात? आइ के बाद शादी के नाम लेके हमरा त कपार कान फोड़ के अपने मर जाऊं भाई। देखिए अरे तोरी बहिन साला साहब। हाँ तीताजी। अहाँ कोन गलती कऽ देलियै जे अहाँ के मारे लगल ई सब? आँय? पहले अहाँ बताओ कि अहाँ तोन गलती तो देलियै ते अहाँ ते कूटे लगली तब। अरे तो बहिन साला साहब के केना बतैयै कि छौड़ी के हम हाथ पर चुमा लऽ लेलियै? आँय ई बात कहबै तऽ कहतै कि जीजा हमर खेल रहा है। कोनो बात नहि, कोनो बात नहि, चले छी तेहन छलै तऽ मारि खेबे करबै ने। आँय चलू ना सगाई हमरा लता देब। बाप के गेल हुआ, आब सगाई करबहक, आब बियाह करबहक? आँय आब तऽ भरकि गेल लड़की, आब तऽ जिंदगी में कहियो नहीं हेता बियाह। लैत रही हम बाप के आलू। मुठ की ते बढ़िया पतल की ठीक छेल। चुप चुप। सब्सक्राइबर बाबू अहाँ सब की टुकुर टुकुर देखै छियै? देखलियै ने यौ सरकार, बरतुहारी में जाइ छी, लड़की देखा देखी में जाइ छी तऽ हाथ पैर समेट के राखब, मुँह कान तब सबटा समेट के राखब। आँय आ एना चालि छिछा राखबै हमरा आर जकाँ तऽ एनाहिते चप्पल जूता लागत जेनाकि हमरा लगलै।